जय मिथिला। अखन हम अंधराठाढ़ी प्रखंड के ठाढ़ी बिशनपुरा में छी और एहिठाम जे स्थल यऽ ई अहाँके बेलहा महार यऽ। एहिठाम महादेव और पार्वती के मंदिर छनि और महादेव के मंदिर के ऊपर जे गुम्बद बनायल गेल अछि ओहि गुम्बद पर आजुक दिन ठनका गिर गेल आ शुक्र मनाउ जे ग्रामीण एहिठाम नहि छला यऽ, महादेव अपना ऊपर सब कुछ लऽ लेलक यऽ। बाकी एहिठाम हम बता दी कि बहुत जगह अहाँ देखलियै आजुक दिन ठनका गिरल यऽ और मधुबनी जिला के अनेक क्षेत्र में गिरल, बहुत आदमी के जे जानो गेल यऽ, अहाँ सबके न्यूज के माध्यम से अहाँ सबके देखाबिते छी। बाकी हम एहिठाम केना की विशेषता केना की ई भेल, नया मंदिर बनल और साथ में दू तरफ से अहाँके बता दी दुनू तरफ से जे छै पूरा गुम्बद जे छै ओ अहाँके ध्वस्त भऽ गेल अछि। साथ में एहिठाम देखियौ पार्वती माता के जे छै गुम्बद छला मंदिर के ओहो हिल गेल अछि, देखियौ साइड भऽ गेल यऽ। तऽ एतेक भयानक जे अहाँके ठनका गिरल यऽ। बाकी एहिठाम ग्रामीण सब छथि, हुनके से जानकारी लै छी। केना की छलै या ओहिसँ पहिले इएह कोइ नहि छलै कोइ। अच्छा, ई तऽ भगवान के कृपा छै। कोइ नहि छलै। और सुबह के घटना छै ने? हाँ। और स्कूल सेहो छै एहिठाम? हाँ, स्कूलो छै। और अस्पताल सेहो छै। और स्कूल अस्पताल शुक्र मनाउ जे अखन ओहि समय में खुलल नहीं रहे। नहीं छलै खुलल, हाँ। तऽ बच्चा सब बहुत ज्यादा बहुत, आबैत रहै। बहुत। और एतऽ ब्रह्म बाबा के स्थान सेहो सेहो छै। छै, हाँ। और ई बतेबै जे ई दुनू साइड जे छै, पहिले गुम्बद एते हिलल छै, तऽ पहिले एहन छलै कि ओहिना छलै? ओहिना छलै कि हिले नहि छलै, टेढ़ भऽ गेलै सबटा। अच्छा, ठनका गिरलै तऽ ओ के महसूस तऽ केने हेबै गाँव घर? पूरा एकदम पूरा ठाढ़ी एकदम अनार जोत भऽ गेलै। पूरा? पूरा जोत भऽ गेलै। सुनि सकै छी अहाँ सब। और अहाँ कहियौ तऽ किछु बौआ किनको मे दऽ दियौ। हम तऽ अहाँके छै से जखन उठल रही तखन देखल जे पूरा अंधकार भऽ गेल रहै, आसमान से आगि के गोला जे छै से बुझायल। सुबह में जे छै 5 से 6 बजे के बीच में ई घटना भेल यऽ। और संयोग यऽ देखियौ स्कूलो एहिठाम छलै यऽ, अस्पताल सेहो छथि, ब्रह्म बाबा के स्थान सेहो छथि और महादेव पार्वती के जे स्थान छै या मंदिर बनल से नये बनल यऽ और 6 महीना करीब भेल यऽ। नंदी महाराज एहिठाम देखै छियै स्थापित भेल यऽ और भगवान जे है एहि गाँव के अपना ऊपर बुझियौ तऽ जे संकट आबैवला छलैया एहि गाँव पर, ओ संकट के अपना ऊपर लऽ लेलक यऽ। महादेव के ऊपर गिरल ठनका, महादेव के गुम्ब मंदिर के ऊपर गिरल ठनका, लेकिन पार्वतियो जी के जे गुम्बद अछि ओहो देख सकै छी अहाँ सब, ओहो हिल गेल अछि पूरा। कि महादेव के ऊपर अगर कोनो संकट हेतै तऽ पार्वती जी बैसल रहथिन और एहि कारण से देखियौ हिल गेल छै गुम्बदो। और बाकी माता जी छै, माता जी एहि गाँव के छी अहाँ? सुबह में ई घटना अहाँ देखलियै या आवाज जे आयल हैत तऽ ओहिसँ अहाँ महसूस केने हेबै कतऽ गिरलै नहि गिरलै? से नहि एतेक मार्क केलियै, लेकिन बुझायल अहाँके? बुझा के बुझा पड़ल जे देह पर खसि पड़ल। अच्छा, कतऽ घर यऽ एहिठाम? एहिठाम, एहिठाम लगल जे देह पर गिर पड़ल, गिर नहि? पड़ल देह पर। लेकिन महादेव के पूजा कर रहल छियै, महादेव के पूजा कर रहल छियै, महादेव अपना ऊपर लऽ लेलखिन। हाँ, हाँ, हाँ। माता जी अहाँके घर के ठाम यऽ? हमहूँ उठलियै, 2 बेर तड़कलै तऽ उठलियै, भैंस रहै बाहरेमे। लेकिन नजदीक में गिरले तऽ एकदम लगैत हैत जे देह पर गिरल जेना देहे माता। पर से जहाँ खोलै छियै भैंसके आकि तते जोरसँ चमकलै, सब मन भेल जे आँखि लगमे चमकि गेल कते जोरसँ। और हम देखाबै के प्रयास करै छी मंदिर के जे स्थिति यऽ और जे बनेलक एहि मंदिर के हुनका तऽ शुक्रिया अदा करै छी जे महादेव के स्थापित केलिए अहाँ सब, तऽ महादेव जे छै गाँव में आबै वाला संकट के अपना ऊपर लेलखिन यऽ, एहिके लेल अहाँ सबके सबके शुक्रिया अदा करै छी। बाकी हम बताबै छी अखुनका समय जे छै ओ बहुत भयावह छै और कखनो संकेत अगर आबैया सबके मोबाइलो पर आबि जाइ छै जे भयानक बारिश होने की संभावना, तेज गर्जन के साथ जे है, बिजली गर्जन की संभावना, ई सब अगर आबैया मोबाइल पर तऽ अहाँ सब सचेत रहू, कियाकि कहीं ना कहीं गिरे के संभावना रहै छै। और अखुनका समय में तऽ एनाहितो झाँटि बिहाड़ि रहै छै। माता जी छथिन जे प्रत्येक दिन सुबह 4 बजे उठि के बाबा के पूजा करै छथिन, माता जी के पूजा करै छथिन, ब्रह्म बाबा के सेहो पूजा करै छथिन और नजदीके में घर छथिन और सुशीला देवी नाम भेल हिनकर। और हिनके से जाने के प्रयास करै छी कि ओजका दिन अहाँ पूजा करे के लेल आयल रहियै नहि आयल? हाँ, आयल रहियै, हम पूजा कऽ के चलि गेलियै तब भेल। हाँ, पूजा कऽ के 4 बजे हम चलि गेल छलियै। चलि गेला के बाद? हाँ, हाँ, हम अंगना गेलियै ये आ जहाँ फुलडाली आ लोटा रखलियै यऽ आकि तरकलै ओ तरकान। हमर पुतहु हमरा लग पानि लऽ गेलैए। हम जे पूजा कऽ कऽ जाइ छियै तऽ सबसँ पहिले हमरा पानि आ चाह चाही। तऽ हमर पुतहु छोटकी गेलैए पानि लऽ, तऽ ओकरा करेंट मारि देलकै हन कलके डंटामे। तऽ कहै छै गमे हमर हाथ झून भऽ गेल। हम कहलियै भागू भागू भागू, तरकलै तऽ हमर पुतहु तखने। मतलब बुझि जइयौ जे 4 बजे माताजी गेलखिन पूजा कऽ के आओर ओहिके बाद जे छै चाय पान के समय में ओहिठाम हुनकर जे पुतोहु छथिन ओ 5 बजे के करीब, 5 बजे के करीब के ई घटना बताबऽ जा रहल छी। और माताजी बता रहल छै जे डेली हम पूजा करे के लेल आबै छियै और ओहिके बाद जे छै घर पर गेलखिन। और देखियौ भगवान के जे है है वाला होनी छलै, भगवान जी टाललक यऽ एक तरह से बुझियौ तऽ। और किछु बतेबै माताजी, अहाँ जे छलियै एहिठाम जे बहुत दिन से पूजा करै छियै, एहन स्थिति छलै? नहि, ई स्थिति नहि छलै। गुम्मर छलै, कनिएटा मंदिर छलै आ ब्रह्म बाबू के से खूब अथिये छलै ठाठे। एक गो ब्राह्मण बना देलखिन आ समाज सब मिल के ई छत बनेलकै आ एगो ब्राह्मण से कि ई गुम्मर बनेलखिन आ ई पार्वती के मंदिर बनेलखिन आ उद्घाटन आर केलखिन। ई सब किछु नहि, चहर देवाली छलै, कतौ किछु नहि। अखन तऽ लगा जंगल छलै। अखन तऽ लगैया जे नहि ई शुभ काम भेलै। हाँ। गाँव के आदमी सबके बचेलखिन हाँ, महादेव। महादेव पूरा गाँव के बस्ती के आदमी के बचा लेलखिन। सबसे पहिले हम सब प्राणी छलहुँ, बाले बच्चे मिल के हमरा बचेलथि महादेव। हुनकर सेवा करै छलियनि, हमरा बचा लेलथि पूरा समाज के। बाकी हम एहि वीडियो के एहिठाम समाप्त करै छी। वीडियो केहन लागल हुए और सब आदमी ग्रामीण जे छथि ओ शुक्रिया अदा करै छथि भगवान जी के, और हेबाको चाही। भगवान जे छै गाँव में आबे वाला घटना के अपना ऊपर टालि लेलखिन। तऽ एहि वीडियो के ज्यादा से आदमी तक शेयर करब। मिलै छी अगिला वीडियो में, तब तक के लेल धन्यवाद।